भगवान, सब कोई भोर भिनसर उठल होते और अपन अपन काज पर गेल होते, आ ई अखन तक सुतले छथिन। कतऽ से कतऽ बेर गेलै, कनिको हिनका चिंता छै कि काम काज पर जैतौ? यै यै, कहलहुँ काज पर नहि जेबै? उठू ने, उठू ने, काज पर जाउ ने, लेट भऽ जायत। कहलहुँ हम, बेर कतऽसँ कतऽ गेलै और अखन धरि अहाँ सुतले छी। अगर सुतले जे रहबै तऽ काज फेर छूटि जायत। नहि, ताहि दुआरे उठू, मुँह हाथ धो और जाउ काज पर। ए, तुमको हम 20 दिन कहे ना हैं कि कच्चा नींद में हमको मत जगाया करो, हैं? कच्चा नींद कहाँ है? बेर कहाँ से कहाँ गेलै, कते समय भऽ रहल छै, अखन धरि अहाँ सुतले छियै। देख, बहुत तू जे है एडवांस बात बाज रहले हैं, एडवांस बात। हम सुतल रहे छी आ तू कच्चा नींद में आकर जगा दै छै। 20 दिन कहै छियौ कि हमर नींद के जे अथी नहि कयल कर तू। अरे से देखू, आलस इंसान के कमजोर बना दै छै और जे घर में पुरुख पात नहीं अगर कमेते तो ओ घर तरक्की के ओर केना बढ़ते, केना तरक्की करते? ताहि दुआरे कहै छी, आलस नहि करू, जाउ काज पर, जाउ काज पर जाउ। अगर नहि ओ तऽ तू हमरा सिखेबे नहि, तू हमरा सिखेबे? एहिमे सिखबै वाले कौन सी बात है? अहाँके पत्नी छी हम। अगर हम नहि उठेबै, हम नहि कहबै काज पर जाला, तऽ के कहतै, के कहतै? तू नहि कहि सकै छै। हमरा मन होत कुछो करब, लेकिन बीच में तू हमरा कुछ नहि कहि सकै छै, कुछ नहि। हे भगवान, भोरे भोरे उठे खुरास मन करे, तत मन करे, लेकिन ई जब ये उठलखिन, देख दारू में तारी से मुंह कान धोए छथिन, दारू में तारी से। एना में केना हमर घर चलते, केना हमर घर चलते? देखो, ऐसा ई सब चीज छोड़ नहीं दियो। व्हाइट कलर में मजा नहीं होबे, लाल कलर पिए के मन करे, लाल कलर। ऐ, पैसा ला। हमरा पास पैसा कतऽ से एतै? अहाँ ने कमाइ खटाइ छी, एको रुपया नहि हमरा दै छी। केना केना कऽ, कथी कथी कऽ कऽ हम घर दुआर चलबै छी। ककरो बाड़ीसँ साग खोलि कऽ लाबि लै छी कनि, ककरोसँ कुछो मांगि लै छी, कतौ रोड बाट पर कुछो देखै छी तऽ उठा कऽ लऽ कऽ चलि अबै छी। एक भोरे उठलहुँ हम, घरके काम काज केलहुँ, घरके काम काज केलहुँ, बथानी पर गेलहुँ, गाय मालके देखलहुँ, जलावन ला के एलहुँ, अखन धरि अहाँ हे, चुप! भाषण मत दे। ई मंगलसूत्र कहिया काम देतो, मंगलसूत्र? नहीं नहीं, देखियो, अहाँ हमर सब गहना गुड़िया लऽ लेली, लेकिन ई मंगलसूत्र हम नहीं देब, नहीं देब मंगलसूत्र। ए, मंगलसूत्र एक सुहागिन के बकवास निशानी नहीं होइ छै। बकवास नहीं कर। जा इधर। हम मंगलसूत्र नहीं, छोड़ू ना ये। अरे, मंगलसूत्र के बेचबै तऽ कम से कम जे है एक सप्ताह तक के खुराक हमरा निकल हमर मंगलसूत्र हमरा दऽ दू, हमर सुहाग के निशानी है। तऽ फिर मंगलसूत्र दऽ दू। अरे, यही तो हमको दुनिया है। पियो और खुल के जियो, पियो और खुल के जियो। जैसे बेच के आ ललका लेबै, ललका ब्रांडेड। रे समैया रे, के हन तोहर सन जोग रे। रे समैया रे केहन तोहर सन जो कखनो हँसाबै छै तू कखनो कनाबै छै कखनो हँसाबै छै तू कखनो कनाबै छै हाय रे किस्मत खेल खेलाबै छै रे समैया रे केहन तोहर सन जोग रे रे समैया रे केहन तोहर सन जोग। समय के गति अपना अनुसार चले छै। इंसान के जिंदगी में सुख और दुख आबैत रहै छै। नहि ज्यादा सुख एलासँ इंसान के खुशी करबाक चाही आ नहि दुख भेलासँ इंसान के घबराए के चाही। इंसान के तऽ सामान्य जिंदगी काटे के चाही, सामान्य जिंदगी। हाँ, हमर रहि गेल, हम ठारलहुँ एगो जोगी महात्मा। अरे कहै नहि छै, रमता जोगी बहता पानी, कखनो एक जगह नहि रहै छै। आइ एहि गाँव तऽ काल्हि ओहि गाँव, परसू ओहि गाँव, तरसू ओहि गाँव, हमेशा हम चलिते रहै छी कतहु कतहु। आइ जा रहल छी एहि गाँवमे, इएह गाँवमे भिक्षा मांगब आ रातिमे ठहरैके व्यवस्था इएह गाँवमे करब आ जाइ छी। रे समैया रे केहन तोहर सन जोग रे, कखनो हँसाबै छै तू कखनो कनाबै छै, हाय रे किस्मत खेल खेलाबै छै रे समैया रे केहन तोहर सन जोग रे। जय श्री राम, जय श्री राम। देवी, अहाँ आंगन में महात्मा आयल, किछु दान करू, किछु दान करू। अरे उ भाग वाला होइ छै जेकरा आंगन में साधु महात्मा पहुंचे छै, उ भाग वाला होइ छै। अरे बेटी, की लऽ के एलौ, की लऽ के जायब? खाली हाथे एलौ, खाली हाथे जायब, सब कुछ हते रहि जायत। अरे दाने पुण्य तऽ अहाँके राखल रहत ऊपर में, दाने पुण्य जे साधु महात्मा के अहाँ दान पुण्य करब उएह अहाँके ऊपर में कल्याण करब। बाबा, ई गरीब की कुटिया में की मिलत? ई गरीब की कुटिया में किछ नहीं मिले वाला है यहाँ के, किछ नहीं। देवी, केहन बात अहाँ कर रहल छी? अरे एते भरल पुरल घर या आ तब एहि तरह के बात बाजि रहल छी। बाबा, ई जरूरी नहीं छे कि जे पेड़ बाहर से सुंदर है वो अंदरों से सुंदर होते। कखनो कखनो तो सखुआ पेड़ में भी घुन लग जाए छे, और वह हाल हमर जिंदगी में या हमरो घर के वह हाल या। हमर पति दिमक के समान हमरा घर के खोखला केने जाए छथिन, खोखला केने। हमर घर वाला के दारू शराब के एहन लत धैने छे कि घर के एक एक सामान ल ल जाके बेच ले छथिन, उ बेच ले छथिन। अब यहाँ कहथिन कि जे घर के पुरुख पाती है निकलते वो घर के की स्थिति रहते, की स्थिति रहते। आई देखिए चावल जे कि कोटा में बाहर सोहर के बाहर फेंक दे है, वो चावल उठा के लावे छी, कंकर पत्थर मिट्टी सब हटा हटा के तब जाकर भात बना के खाए छी और हुनको खिबै छियै। लेकिन तैयो हुनका समझ में नहीं आबै छै कि आखिर घर के हमर स्थिति किया यऽ, किया हमर घर के एहन हाल यऽ। कनिको नहि सोचै छथिन बाबा हमर घरवाला। आब यहाँ कथो ई गरीब के कुटिया में की हिनका दिए हम, की खियाबिए पियाबिए, की भोजन कराबिए? बेटी, अगर अहाँ प्रेम से हमरा एक गिलास जलो पिया दे तो वो अमृत के समान हमरा लिए है, वो अमृत के समान। बाबा, हमरा घर में सूखल रोटी और चटनी छे, अगर अहाँ कहै छी तो हम अहाँ के भोजन करे तो। अति उत्तम, अति उत्तम। सुदामा कृष्ण के सिर्फ चावल के कण खुएने छलखुन, आ हुनकर सबटा दरिद्रता दूर भऽ गेलै। शायद भगवान अहूँके पुकार सुनथुन, अहूँके कष्ट दूर भऽ जायत। बाबा, बाबा अगर एहन भऽ जेतै तऽ हमरो जिंदगी बदलि जेतै बाबा, हमरो जिंदगी बदलि जेतै। हम अहाँके भोजन जरूर करब। अहाँ बैठो, हम अहाँके भोजन जरूर करब। जय श्री राम। काका, हौ काका। आराम से बात, आराम से, पुलिस के गश्ती चल रहा है। एकटा दारू के बोतल दो ना हमरा। दारू के बस टका ला, टका। हौ टका तऽ देबे करब ना, आ ओहि दिन जे मंगलसूत्र देलियै से? उ तऽ पछिला में गेलो, 10,000 बाकी छलो से। पछिला में कब भऽ गेलै? हाँ हाँ। हौ बहुते के छलै उ सोना मंगलसूत्र। सिर्फ बहुते दस हजार के था, 10,000 के, वैसे ज्यादा नहीं था। हमहू सोनार लग गए थे ट्राई कराने के लिए। हे एकटा बोतल दऽ दऽ। नहीं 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 देना है, पहले दो ना। टका ला, पहले टका, टका। कहीं इसके मत बोलो, पुलिस गश्ती में घूम रहा है। तऽ बिहार में बंद है ना अभी, वो बेच रहे रिक्स पर। से दारूबंदी है बिहार में, से तऽ बात हम बुझै छियै। आप कारण तो हमने ना जेल में जाएंगे, वो दे रहे हैं, जनता के सेवा कर रहे हैं, एगो चढ़ा छिपा के। तऽ लाबे ने एगो पीने बोतल वाला। दऽ ने, एगो बोतल दऽ ना। टका दो ना पहले। हौ एहन बात है तऽ हाँ। आखिरी एकटा बोतल दऽ दऽ। हाँ। आ साँझ तक जे है ओहो से बढ़िया सोना आनि के तोरा हम देबो। सहिए में? हाँ सहिए में। हमरा तऽ विश्वास नहीं होइए। तोहर क्रिया खा कहै छियऽ। तोरा कते हम ठोंठ टोंठ दबलियो तब तू ओ गनौतो तू देले चोरा के। तऽ आइ से बढ़िया सोना और देबो, एकटा बोतल खाली दऽ दऽ हमरा। बोतल? हाँ। हमरा तो ये देख रहे थे कि पुलिसो सब है कि क्या है, कमरो फोनो आ जाएगा कब से। नहीं इधर इधर अभी नहीं कोई, अभी नहीं कोई। आपने बुझ रहे हैं, हमको अपना दिमाग से चलेंगे क्या आपको दिमाग से चलेंगे? आपको क्या है, लीजिएगा बस भाग जाइएगा, और पकड़ाइएगा तो नाम ककरा लगेगा, जब बेचने वाला का नाम लगेगा। से तो सही है कोई शक। आप बचने के कारण हमको फंसाइएगा। लावा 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 जल्दी। ठीक है हम दे रहे हैं, मगर शाम में नहीं पहुंचेगा, घर पर कब्जा हम कर लेंगे पक्का। ठीक है ठीक है लाओ। ठीक है हम दे रहे हैं, रुक जाइए। दीजिएगा ना सामने? हाँ हाँ साँझ में दो देबो। ठीक है तो ठीक। ई लिया बाबा, चल लिया। हमरा बड खराब लागि रहल यऽ कि पहली बेर हमरा आंगन अयलक और अहाँके रुखल सुखल भोजन करवा रहल छी हम। एहन कोनो बात नहीं छै, अहाँ एते प्रेमसँ हमरा भोजन करवा रहल छी, आ ई भोजन केला के बाद हमरा तऽ आत्मा एकदम बहुत खुश यऽ, बहुत प्रसन्न यऽ, बहुत नीक लागि रहल यऽ भोजन। ले फिर। ए, ए केकरा बैठा के खुआ रहल छ तू? केकरा बैठा के खुआ रहल छ? केहन बात अहाँ बाजि रहल छी, केहन बात बाजि रहल छी? अपना आंगन में पहली बार एते बड़का साधु महात्मा एलखिन हँ, आ हुनका सामने में कुछ नहीं बोलू, कुछ नहीं बोलू जे कि हिनका बुरा लगते। हाँ, घर वाला तोरा कोई नहीं, घर वाला कोई नहीं, हैं? आ ई रह चलत भिखारी के अंगना में बैसा के खाना खुआ रहल छै। अहाँ सबने हाथ जोड़े छी, हम हाथ जोड़े छी, कुछ नहीं बोलू ने, कुछ नहीं बोलू। कुछ नहीं बोलू, हैं? तोरा मन है तो से करबी तू घर में, से करबी। ए टिक्का छान वाला, उठ उठ एतऽ से। पालथा यार आके बैस गेल हन। बाबा, हैं? बाबा, आ हिनकर खारी बात- तोड़ रहल, हिनकर खारी। बात के बुरा नहीं मानब बाबा, बुरा नहीं मानब। कहने छलियै ना, कहले छलियै ना हम कि हमर पति एक नंबर के बेवड़ा छथिन, देख लेथुन अपना एक साथ। अगर हमरा रहला से हिनका तकलीफ छै तऽ ठीक छै, हम जा रहल छी। नहीं बाबा, बाबा अहाँ तऽ भोजनो नहीं केलहुँ। बेटी हम भोजन कऽ लेलहुँ, आब हमरा भोजन करे के इच्छा नहीं है। हम ई नहीं चाहे छी बेटी कि हमरा रहला से हिनका कोनो तरह के तकलीफ हो। नहीं बाबा, ताहि दुआरे नहीं, हम जा रहल छी। बाबा। ए, घर वाला के भोजन नहीं, हैं? आ भिखारी के भोजन, भिखारी के भोजन। हम चाहती देख बोतल देख, मारबो कपार पर कपार फाड़ देबो, ज्यादा एडवांस बनवाता। साधु महात्मा छलखिन, उनका सामने कते बात कर देले, उनका बुरा लग गेलै ना, चल गेलखिन आंगन से। ए, ककरो बुरा लगे या कुछो लगे, ओहिसँ हमरा की मतलब? हमरा जखनी जे अखनी तुरंत जे है चखना के जोगाड़ कर, बुझला कि नहीं? हमरा बोतल पिए के है, बोतल जल्दी ना चखना। हम घर में जा रही हो। हे भगवान, हे भगवान, पहली बार हमरा अंगना बाबा आयल छलखिन, बाबा आयल छलखिन, हुनका इतना सा तिरस्कार केलकै, पता नहीं हुनका दिल पर कते ठेस पहुंचल होते। देखै छी बाबा चल गेलखिन, किया चल गेलखिन की बाबा? सब दिन होत नए के समाना, सब दिन बाबा, बाबा, होत नए। बाबा रुक जाते, रुक जाते बाबा, हमरा माफ कर देथिन, माफ कर देथिन। हमरा आंगन पहली बेर आयल छलियै अहाँ, आ से हमर घरवला एते तिरस्कार केलखिन। माफी चाहै छी, हम बहुत शर्मिंदगी छी, बहुत शर्मिंदगी छी अपन घरवला के चाल चलन पे। माफ कर दिया बाबा, माफ कर दिया कि हमरा घर एलो। हमरा कोनो बात के मन में दुख नहीं है, कोनो बात के मन में हमरा तकलीफ नहीं है। जहिया हुनका पता चलि जेतै ने कि हम गलती केलहुँ, तहिया सब समझि जेथिन, सब समझि जेथिन। आ ओहिके बाद ओहि दिनसँ कोनो गलती नहि करथिन, कोनो गलती नहि करथिन। बाबा लेकिन हमर घर दुआर केना चलते, केना हमर दिन दुनिया चलते, केना की होते, हमरा कुछ नहीं समझ में आबि रहल है, कुछो नहीं। बेटी अहाँके सब ठीक भऽ जायत, सब ठीक भऽ जायत। खाली सिर्फ प्रभुके अहाँ गुणगान गाबैत रहू, सब अहाँके ठीक भऽ जायत। लेकिन एकेटा बेटी, अहाँ पत्नी धर्मके कहियो नहि अहाँ छोड़ब, अपन पत्नी धर्म पतिके सेवा जरूर करब। हे भगवान, मायके जेना बुझे हाथ फाड़ने जाइए, मायके गगा गला गए। हे भगवान, मायके बाप रे, बाप रे। क्या भाई, क्या ये की भेल, की भेल, की एना कर रहल छियै, की भेल, की बात ये, की भेल अहाँके? जेना बुझे हमरा हाथ फाड़ने जाइए, हाथ फाड़ने जाइए, हाथ फाड़ने जाइए। हे भगवान, और पियो ना, और पियो दारू शराब, और पियो। 20 बार अहाँके मना करै छै लेकिन नहीं पियो, नहीं पियो। तैयो हमर बात सुनकर राजी नहीं छलहुँ अहाँ। पहिले ना की करिए, की करिए हम अभी ये। हे भगवान, हम कतऽ से की करिए, आपको का कहिए, हमरा तो कुछ नहीं समझ में आबि रहल है। डॉक्टर के मंगाने गए, तो सब डॉक्टर के मंगाने गए। घर में एक रुपया करी नहीं, कुछ नहीं है क्या, कथी हम करू नहीं करू मैं से नहीं जवाब, जाए। 20 दिन आके समझावत समझावत रह गेली, नहीं पियो दारू शराब, नहीं पियो, आई के नुकसान होत, नहीं सुनली हमर बात, भेले ना भेले। लेकिन आ चिंता नहीं कर, चिंता नहीं करू, आके कुछ नहीं होई देब हम, कुछ नहीं होई देब, कुछ नहीं होई देब अहाँके। अहाँ ते रहू, अहाँ ते रहू, हम डॉक्टर के बजेने आबै छी, डॉक्टर के बजेने आबै छी, जल्दी बजा, डॉक्टर के बजेने आबै छी, हम ओतै रहू। हे भगवान, हे भगवान, हे भगवान। डॉक्टर साहब जल्दी चलिए डॉक्टर साहब, हमर घर वाला के हालत बहुत खराब भऽ गेल। बेर बेर हुनका मना के लिए दारू शराब नहीं पिएला, तैयो पिए छलखिन। काहे पीता है इतना है, जब आप हालत खराब समझते हैं भऽ तो। गेलै। अब हम की करू नहीं करू, हमरा कुछ नहीं समझ में आबि रहल छल, कुछ नहीं समझ में आबि रहल छल। किनको हमर बात नहीं बुझलखिन। हे भगवान, हे भगवान। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब जल्दी, डॉक्टर साहब देखिए ना कहीं इनकर हालत खराब है, देखिए देखिए नहीं भगवान। कहाँ दर्द हो रहा है? पेट में। यहाँ दर्द हो रहा है? दर्द। हटा, हाथ हटाइए, हाथ हटाइए। 20 बेर कहैत रहै छलियै, 20 बेर कहै छलियै नहीं पियो दारू शराब, अही के सेहत खराब होत, लेकिन हमर बात कहियो नहीं सुनलकै, कहियो नहीं। जी निकालिए तो। अरे इसका लीवर तो बहुत डैमेज हो चुकी है। की कहै छियै? हाँ, खून का कमी है बहुत, खून है ही नहीं देह में। नीक जी का दवाई दो दी डॉक्टर साहब, जे ना होते ते ना अहाँके पैसा देब, नीक जी का अरे हम कहाँ से इलाज करवाएंगे, हम हमसे नहीं होगा ये, अब बड़का अस्पताल में ले जाना पड़ेगा। बड़का अस्पताल में? हाँ, ये हमसे नहीं होगा, लीवर खराब हो चुकी है बहुत, और ये पूरा शरीर में खून नहीं है इसके। डॉक्टर साहब अगर हॉस्पिटल ला जेबै तो बहुत खर्चा होता है। देखिए अब लाखों का खर्चा होगा। लाखों के? हाँ, ये हमारे पास नहीं सुधरने वाला है, बड़ा अस्पताल में ले जाइए। का इतना दारू शराब पीते थे? हाँ, आप भुगत दिए। करिए हम आप की करिए, हमरा अब तो लाखों का धक्का लग गया ना आपका। ठीक है डॉक्टर साहब, अब जे ना कहो देते ना कहीं पैसा नहीं पड़ते। हमरा नहीं पता रहे जे दारू अते घातक होते। अब प्यार ना। अरे आपको पता नहीं, उसमें तो लिखा रहता है सेहत के लिए हानिकारक है, फिर भी आप लोग सब मानते कहाँ है, पीते जाते हैं, पीते जाते हैं। आप भुगत दिए, भुगत दिया ना लाखों का झटका आपका। अब हॉस्पिटल का चक्कर काटते रहिएगा जिंदगी भर। कोनो न कोनो व्यवस्था करियो। अब क्या व्यवस्था हम करें? हमरा बचाओ। अब जाइए हॉस्पिटल में, आप हॉस्पिटल में क्या होगा ऊपर वाला ही जाने। घर में एकटा पैसा करी नहीं, नहीं एकटा खाना करी, की करू हम नहीं करू, कत से हॉस्पिटल ला जाए। लेकिन कोई बात नहीं, अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के हम कुछ नहीं होते, बोले अपना शरीर के खून बेच के होता है, अहाँ के हम खून बेच के ठीक करब। डॉक्टर साहब ले चलबे इनका हम, बोले चौक पर अपने टार पर अपने आप के हम बेच देबै, लेकिन अहाँ के हम कुछ नहीं होय देब। चलू अहाँ चलू, हमर बात नहीं कहियो। आराम से उठाइए, आराम से। देखिए अब हम जा रहे हैं, ठीक है? पैसा को ले लीजिए आ जाए बड़का अस्पताल में ले जाइए इनको। ठीक छै डॉक्टर साहब, ठीक छै। इनका तो हम एनाहिते मरैत नहीं छोड़ देबै, भले हमर शरीर के खून के कतरा किया नहीं बिका जा, लेकिन अहाँ के इलाज जरूर करवाएब हम। भले चौक पर ठार भऽ कऽ अपने आप के किया नहीं हम बेच दिया, लेकिन अहाँ के इलाज जरूर करवाएब। चलो अहाँ के हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया। अहाँ पर बहुत जुल्म केलहुँ, बहुत अत्याचार केलहुँ, बहुत अहाँ पर शोषण केलहुँ। लाख कोशिश केली हमरा समझावे के, बुझावे के कि दारू शराब नहीं पीबू, लेकिन हम नहीं बात मान लिया और आय हमरा शरीर के बर्बाद कर देलक, आंत से खराब कर देलक। अब आगे की है कि नहीं से नहीं जाए। ताहि दुआरे ने कहै छलियै, ताहि दुआरे ने कहै छलियै नहीं पीबू, लेकिन हमर बात नहीं कहे सुनली। घर घरारी खाना गुड़िया सब बिरहा दिली, एकटा अपन झोपड़पट्टी घर बचल। अब वो हाँ पता नहीं की होते, इलाज में कते खर्च होते नहीं होते से नहीं जाए। चलो चलो हॉस्पिटल। माफ कर दे, चलो माफ कर दे हमरा, माफ कर दे। देखली सब्सक्राइबर बाबू, देखलिए अपने सब कि नशा कते खराब चीज हो जाए, घर तो बर्बादे कर दैये, साथ साथ शरीरों के बर्बाद क के रख दैये, शरीरों के बर्बाद क के रख दैये। घर वाली पर कतेक शोषण, कतेक अत्याचार हम केलहुँ, नशा में आकर, नशा में धुत भ कऽ पत्नी पर कते बड़का जुल्म के लिए। और आय दारू शराब हमरा बर्बादी के रास्ता पर ला देलक। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे हम गलती केलहुँ हन, एहन काज अपने सब भूल के नहीं करब, भूल के नहीं करब, दारू के सेवन नहीं करब, दारू से दूर रहू, तखने अहाँके परिवार सुरक्षित रहत और सुंदर रहत। आ यदि दारू पीबै, शराब पीबै, तऽ परिवारो बर्बाद भऽ जायत और खुद बर्बाद भऽ जायत।